छनि आ ओकरा ओहिठाम गेलखिन भीख मांगऽ नागाके रूप धऽ कऽ, माँ माँ भिक्षा दो। के माँ भीख भिक्षा मांगऽ दो। गेलखिन? आँय? के भीख मांगऽ गेलखिन? भीख मांग महादेव बहुत जाँचऽ गेलखिन, बदमाशी वनमे किया ककरा जाइ से भीख मांगऽ गेलखिन? जे 12 रूप तऽ महादेव धरे। हँ। तेँ मनुखो करै छै ओना की। तहन कहलखिन जे लाइट कि अहाँ आहे नहि हम आहे शिव चोरनी चटनी नहि हम कोखिया बिहुन कि जे बेटा हमरा दूटा कोखिमे अइ तऽ नहि हम चोरनी रही, नहि अहाँके हम कोखीके बिहुन रहै, बेटा दूटा रहै, गणेश आ अथी एकटा। तब दुनू बेटा रहनि, तेँ कहलखिन नहि हम आहे शिव चोरनी चटनी नहि हम कोखिया बिहुन नहि हम आहे शिव सेवामे चुकलहुँ, किया केलहुँ दोसर बियाह जे हमरा सब दिन बना देलहुँ। कहलखिन नहि अहाँ आहे गौरी चोरनी चटनी नहि अहाँ कोखिया बिहुन नहि आहे महादेव दुन लिखल मेटल नहि जाय, महादेव कहलखिन। तहन फेर की भेलै? फेर भेलनि उएह बर कनिया की के भेलनि। हँ, सौतीन भऽ गेलनि। चारिम सौतीन रहनि सीता, नहि सीता नहि तऽ रामके छथिन। दादी, इएह वाला गीत गबियौ ने जे गौरी कहानी कहलियै से वाला। आँय? जे एखन कहानी कहलियै से वाला गीत गबियौ ने। तुम कहियौ आब। कोन अखन कोन कहानी कहलियै ये? शिव कयल दोसर बियाह। हँ, तऽ दोसर बियाह तऽ केलखिन। तब गौरी दौड़ी दौड़ी वाला कहियौ गीत। गौरी दौड़ी दौड़ी कहथिन ओ वाला कहियौ ने। जे खेतौ तऽ खा दे। अहाँके हम तरबूज खुआबै छी, अहाँ गीत गबियौ। हँ, आब ई तरबूज खा कऽ गीत गबियौ गौरी दौड़ी दौड़ी, फेर आरो खुआएब। मने नहि अबैया तऽ महादेवके 13 टा। 13 टा। मोन नहि अइ। आ गौरी दौड़ी दौड़ी वाला याद पारू ने, हम याद पारि देब। आँ? गौरी दौड़ी दौड़ी कहथिन हे मोरा भंगिया रुसल जाय। तऽ कहलियै, बिसरि गेलियै।